ओ थारी में लए खेतक छै ने भैया। बाटी दूटा में देना छै, की करबै? आमो दूगो लए लेथक ने। हमरा भोगे में आम नहि छै, जरा भोग में छै, जरा भोग छै नहि घर में जमा दस दिना। ए दूध लए के कनि खा ले ने। हे हमरो खा लेलौ। खाना खेबै? हाँ। देखै छी। लाओ खा लेलौ। बनि गेल दीदी खाना। खाना बनि गेल तकर की मतलब छै? आँख दिए खाना मांगे छै। भेल दीदी खाना। ई की करै छियै? आँख दिए खाना मांगे छै, खाइ लए। लाउ तऽ रोटी। तऽ की भेल यै? मझिला के घरवाली नहि छै तोरा हम बना कऽ देलियै खाइ लए। अहाँके हाथमे राजरोग धेने यऽ, अहाँ बैठल छी, हम अहाँके रोटी बनबै छी। एने दियर खाइ लए मांगैया, लाज नहि होइया बाजैत? देखने जाइ छियै केना अहाँके भौजाइ मुँह लगबैयौ। की कहलह? रोटी छीन लेलक हन हाथ से। रोटी छीन लेलक? हाँ। हे भौजी। की? किया रोटी एकरा हाथसँ छीन लेले, खाइ लए दैत रहै तऽ? भने छीन लेलहुँ। किया? हम जे ई गर्मीसँ मरै छियै, अहाँके बहु जे टहलल घुरैया रोड पर, साँझ भरे जे अंगनासँ निकलल अखन आयल हन। है तऽ कोनो अपना सब भिन्न छियै जे एना बजै छियै अहाँ? भिन्न छियै तऽ अहाँके तकर लाज नहि होइया? मझिलाके तऽ भगवान विधाता घरवाली छीन लेलकै तऽ मझिलाके देलियै खाइ लए जे नहि के देतै एकरा खाइ लए। अहाँ जे एलियै ने खाइ लए तऽ लाज नहि होइया? अहाँ घरवालीके पुछतियै जे भौजी किया छै चूल्हा लग, अहाँ कतऽ गेल रहियै? अब एहि बातक कोनो जवाबे नहि छै। लो खाइ लेलहुँ अहीं। चुपचाप रहू, खाइ लए दै छियै। हाथ पैर नहि यऽ? कथीके कमी छै? देखै तऽ घरवालीके देह दशा। अहीं बनेलियै तऽ की भए गेलै, एना बजै कि छियै? हम अहाँके नौकरानी? हम अहाँके नौकरानी वाला सवाल कतऽ चलि एलै? नौकरानी वाला सवाल कतऽ? हम जेठ एलियै, हम पहिले एलियै घरमे बियाह कऽ, ई जे काल्हि एलै हन, ई ने हमरा कहतै जे दीदी खाना बनबै छै, हमरा केना हम बैठबै आ केना उठबै? देखने जाइ छियै ने भौजाइ के केना बजैया, हम चढ़ल बढ़ल हैत, सुनै छियै ने कान से। हमरा तऽ कुछ समझे मे नहि आबैया। वएह रोटी बना देलकै तऽ की भए गेलै, खाय लए नहि देतै? नहि देलक, छीन लेलक हाथ से। भौजी जे बजै छै तऽ ठीके ने बजै छै। अहीं अगर भनसा कए लेतै तऽ की भए जेतै? चूल्हा पे हमरा नहि अबैया बनबै ले, गैस केन लिया दै छियै जे हम बना के खिलायब तीनू के। चूल्हा पर नहि बनायल होइ छै। बाप जना हमरा खायल पाना देह हाथ खिसब गेल परा। ई नैहरा मे छलै, नैहरा मे कोन बाप रा गैस दै छलै, गैस पर बनबै छलै। बापक घर मे कतऽ कथी गैस पर कहि बनबै देलहुँ छलै? हन हमर बाप के पर नहि जइयो, समझलियै ने? एते चारि बार के नहि बजल कहियो, समझलियै? हम चढ़ि कऽ बाजै हँ छी। चढ़ि के नहि बजै छियै। उचित बात कहै छी तऽ हम चढ़ि कऽ बाजै छी। निर्लज्ज ही नहि तऽ हमरे कहियो उचित कर, अहाँ अनुचित बात बाजै छी। अनुचित ओते बजै छियै तब ने बोलै छियै। हमरा सुनायल जेना गैस पर बने। तऽ अहाँके नहि ने कहलहुँ, हम अपन साँय के नहि बोलै छियै जे अहाँ जवाब दै छियै। से के कहिए ककरो कहि, हमरा से अलग जाके कहिती गे। हमरा सुन- इहे कहबै, कहाँ चलि जइयै? रोड पे चलि तू जइयै? हमरा सुनबै छी? हँ, तोरे सुनबै छियौ। आज बेचारा पानि हरायल छै, हम चूल्हा तर छै एलखिन टहलि कऽ। कथी हल्ला करै जाइ छै अहाँ सब ये? अयो कथी के छियै? कथी के रहतै हल्ला? अहाँ खेलहुँ ने? हाँ। जाउ अहाँ सुतू ग। अहाँ सब हल्ले करैत रहै खाली। हम हल्ला की करै छियै? अनुचित करै छियै। की भेलै? महादेव अहाँके घरवाली नहि देने यऽ हाँ। तऽ हम दिया लगा कऽ मारै छी जबर दियर के, के देतै खाइ लए? हाँ। ओकरा लाज नहि होइ छै जे ओ छै बैसल रोड पर टहलै बुलै छै, पंखा होकै छै, हमरा चूल्हा लग रोटी बनबै छी। तऽ छौड़ा के कहियौ। ओकरा के निर्लज तऽ कहै छै कि जे अहाँ बनायल तऽ कोना अनुचित केलियै, मुँह पाट लै छै। आबके जुगे भेलै बोका पाट लै वाला, बुझलियै? हमर मर्दबा ने कतौ से आबै छै तऽ हमरे चारि डंगा दै छै, कहै छै तू जेठ छै, तू चुपचाप रह ने। आइ हमरा साउस नहि छै तऽ अहूँके देखै छी, भाय ये जेठका तकरो देखै छियै, ओकरो जितना लोक वेद नहि रहै देखैत रहियै, लेकिन आब ओकर लोक वेद पद्मिनी छियै। ओहि छौड़ाके सब बात कहियौ जे अपन घरवाली के समझेतै। ओकरा हम की कहबै, ओ तऽ बहुए के पाट लए कऽ उठै छै। तऽ तू की बुझै छह जे बीचमे लबर लबर करे लगै छह? जो हाथ से तू सब फचा जो। जा। हँ, जा ओ तऽ दे। बकलेल छै, ओ नहि कुछो बुझै छै, अहीं बुझै छियै खाली। तऽ अहाँ तऽ हमरा लगैए एको भाइके रहऽ नहि देबै समलातमे, बुझलियै ने? तेना बात करै अयो ककरा समलातमे रह देबै? की समलातमे रह देबै? की समलातमे रह एहन देबै? हम खाय लए नौकर नहि बैठलहुँ तऽ रहब। अहाँ रोटी नहि देबै खाय लए, फलाना एक दिन बनाइए लेलियै, जुलुम भए गेल की? किया एक दिन बनायब? हैं? किया बनायब? हमरा तीनू भाइमे कहाँ लड़ाइ होइ छै, झगड़ा? मैं रहिते तऽ मैं बनैते रह, हमरा बैठल दैते हैं? बाप रे वाला करऽ लगै छै। आइ तक मछली के हिम्मत नहि भेलै, मछली हमरा कहियो कहले जे दीदी कनि ई काज कए लोक तऽ भरि घर के टेकअप करै छलै मछली, आ तब सुतल रहै छलहुँ ततऽ जाइ छलै जे दीदी आबू ने पैर दाबि दै छियै। बहिन तो पागल छै, एकरा एक सौ दिन कहलियै जे खाना उना बनाइयो तऽ एकरा तऽ फोन से फुर्सते नहि होइ छै माय बाप से बात करै सँ। खैली तऽ गैस वाली किया ने दै छी? कनि भाषा नीक से बदल कर बोली ना, रे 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 वाला भाषा बजैत रहै छै हमेशा। तोरा भौजा के बढ़िया भाषा हो की? तऽ भौजा बढ़िया से नहि बजै छै? हैं? हैं? भौजा बढ़िया से कहलियो खाना खाइ कनि बजनाइ कनि ठीक से बाजू, देखै छियै बड़की भौजी केना बजैत रहै छै। बहुत हमर भाषा अच्छा है। बहुते अच्छा छै। हाँ, बहुत अच्छा। बहुत अच्छा छै। कहियो हेत 20 नहि। दिन खाना खैबी ना तऽ गैस लिया के देबी तब बना के खिलेबो। हेत नहि, 2 दिन लगेलियै बेगूसराय काम करे के, छौड़ी देखलियै कि चट ने कए टाइम के लिए बेगूसराय वाली तेहने ने हैत। आँखि देखलखिन के उज्जर चमड़ा छै, ई बाप रे एहन कतौ नहि मिलत। चट सिन कहलखिन लभे मैरेज कए लै छै, लए के चलि जाइ छी। चट सिन लए के चलि एलखिन। इनका बोलै छौ भौजाइये से कए लथी ने बियाह बा? आँय? सुनि लियौ अगे, हमरा से बियाह कर रहे तोरा कथी लान तू रहे? कर ले अभियो। नहीं मिले छले छोरा त अपने भैंस से क्या लेता क्या हमरा दिया? ना अभियो कर ले, हम जरै छौ तें सौ दिन मन करार जरै करै छी। हम सब क्या ले अभियो, हम तऽ कहै छियौ क्या ले दुनू। हम भाई छै अन्ना के तो लोक बदले हन, लोक बदले हन ना, अन्ना के तो लोक बदले हन। छेबे करे तेहने लोल बजबैत रहै छै, घोघ डोलै छै, लोल बोलै छै। और हमेशा झगड़े करैत रहत, झगड़े। कहि देलियो भौजा खातिल मारबी ने तऽ हम बेलना तोड़ि देबो तोरो देह पर। हमहूँ उएह औरत छियै समझली, बहुत नटिंग छियै तोरा। लियौ ने कपार पर, कपार पर लियौ। के ले ने भौजाइये से बियाह, हम चलि जाइ छियौ। सुनियौ सुनियौ केहन खानदान के छै। अरे भाई खौकी दियर से जे हम बियाह करते तोरा तू तऽ हमर से से फांसल छी तें तू एना करी। भाई बुतरो दबा में खिचारिए तोरो मारबो, मारही ने भाई खौकी टूरी ने। भौजी के लोग एना जाय पड़ते हैं, उ खाइए मारिए के फेंक देबो हम। एक भैया, डर खाउ। भोजन नहि होइ छै से। भैया खौकी हमरा कहिया दियर से हमरा घर वाला से संस्कार फंसल। के नामे नहि छै। बहू के चलती मारै छी की? बहू छियो, काल्हि से ओकरे लग जइहे, हमरा लग नहि अबही। हमरा लग अबही ने तब तोरो टांग हाथ ससारि देबू, देखैत रहिहे तू। तोरा खदुतिये लिखल छौ। तोरो लिखल छौ। अगर सौती देख ले। हाँ गे सौतीन बोल। करी हमरा बहुत छियै। हाँ बहुत छी। भनट तो भनट बोल, भनट तो भनट भनट हमरा नहि कोइ बच्चे, कोनो बाप नहि बचे, कोनो बाप, कोनो बाप नहि बचे तो भाई खोकी त बाप टोली ये छी गारंटी। भाषा बदल लाग छै भाई खो कोने त हमरा नहि रहा साथ उठल नहि, हमरा सब ग्राम पहुंचा गे सौतीन तब ने मारलको तो। भैया खौकी नहि त भैया खौकी भैया दाइ मोह के राख हमरा दियर कर। अरे करिया जन तू बहु क्या लिया ओकरे लग जरा। आइ बुझै छै, आइ हाँ मार के देखाही, हमहूँ आइ हम मारबो। तऽ कर देबै हम। बेलना मार एनाहिते मारबो जो भौजाइये ले अभी हमरा पर तो हाथ उठाऊ, चल मारऽ लगबो सरकार के पैरिये मार के देबो, देखाही ने। पैरिये देबो, फेर तामा देता हमरा। लाजे न हमे तोरा तामा चढ़बै छियै, तामा दुनू चढ़बै दुनू छियै, ए तामा चढ़बै छियै। तामा भैया चामा गाछी में जाओ। रह दियो लो चमड़ा चमनिया के रह दियो। बौ के ले आ जो तो में जो देखे ने केना करै छै। देखो हम कुछ और बुझै छियै बुझलियै ने। बौ के ले आ जो भाई। ए भौजी अहाँ जाओ भैया कहबै आमा गाछी में लो बौ के कपार पर चाह रहै छी एते मन बौ बौ रहतै रो। कपार पर की चढ़बै महाराज तऽ पता नहि कतऽ के छियै। अरे गन्ना के मार मार के जो निकल हमरा घर से, हमरो पूर्वक लोग बनने समाज से चल निकल चल चल। मजला मजला अहूँ चलू, अहूँ चलू। जो अहूँ अहूँ जाओ, अहूँ जाओ, जाओ हम बुझलियै। रह दियौ। आ, चल निकल। डोकरा बौ के ले, रह दियौ। बौ के ले निकल निकल घर। ए, कतऽ जेबै हँ? की करबी तब? की करबै देखै नहि छै, सोच करबै आइ। सोच गेला से नहीं ठीक हेतौ है। चल हट। लोग चूल्हा पर खाना नहीं बनबै छै, गैस केकरा से देबै हम? लोग गरीब आदमी हम 1000 रुपया केना सनतै? खाना बनबै छै बदू शुद्ध होइ छै, बढ़िआँ पचै छै। आ डामा डीरी करै छै, कोइ नहराके नाम बदनाम केला हँ, ए तो गामक नाम बदनाम केला हँ। जा अपना घर जा। चल तू जो झड़ा झड़ करै छै, बाहर निकल। आइ तऽ हम सोच कए देती है। सोच करै छौ।